यै हमरा की कहै छी, हम तऽ फँसि गेलहुँ बुझलहुँ। अहूँके बेटीके बियाह करा देलहुँ आ ओकरो बियाह करा देलियै। ओहि बजर खसुआके बियाह नहि भेल छलै तखन मुखक माटि खा गेल छल। हँ, आ एतऽ बीचमे हम फँसलहुँ। काल्हि खुना सब एके हैब अहाँ सब, लेकिन एतऽ बीचमे हम गेलहुँ, उम्हरोसँ टुटलहुँ उम्हरोसँ टुटलहुँ। चलू ठीक छै, हुनका बजेने छलियै, ठीक छै ने, आबैत हेतै तखन ओकरा हम बुझा कऽ कहै छियै, तखन अहाँके बतायब। कथी ला बजेलियै हमरा? बजेलहुँ अहाँके एहि दुआरे, अहाँ सब जे नाटक करै छियै। हँ, अरे कथी से नाटक किया? करै छियै? नाटक नहि कोनो करै बेजाय छियै। हम बोलै छियै? बेजाय जे अहाँ नहि बाजै छियै। आइ अहाँ कहू जे काल्हि खन जे अहाँके बियाह नहि होइ छल तखन तऽ अहाँके मामो कहै छलै, तऽ अहाँके बाबुओ कहै छलै। हँ, तऽ कहै अहूँ छलै। कहै छलियै जे भौजी कोन कतऽ लड़की से छी? हमरा शादी करा देले? ना हमर माय के गुदाने, ना बाप सबके लड़की गुदाने। की छै? हँ, लूल अपन लड़की छै, नांगर लूल छै यौ कि अपजल छै? कोनो कमी छै लड़की? हँ, तऽ मुँह लगेतै तऽ पिटाइ खेबे करतै। मुँह किया लगेतै? ओ पागल छै? एते दिन तऽ नहि कतौ मुँह लगबै छलै। हँ, एते नहि तऽ दिन हम जे ओकरा सब 10 गो नहि तऽ बात हम कहि दै झूठ छलै तऽ हँ मुँह तऽ झटका झूठ सुनि बोलै लै छियै हमसब छलै। ने। अहाँ सब अहाँके माँके ने पटबे नहि करै छै, ताहि दुआरे बड़की पुतोह संगे नहि पटलनि तऽ ककरो हँ, तऽ संगे। अहाँ एते बोलैत बुझलहुँ ने रही अहाँके माने भाउज संगे नहि तक नहि पटल तऽ बेचारी हँ, दिल्ली तऽ अहाँ उड़ल। गाँवके है ने एहले पक्ष लड़ै जा छी। हमरा गाँव पर रहै या नहि रहै, हम अहाँके करेने छलहुँ। हँ, जखन नहि भेल छल बियाह एहन तखन लड़की हम नहि मुँह करबे पर करे तऽ नहि नहि करेती, मारे एहन लड़की से हमरा नहि शादी कर बेकार नहि करा। तखन तऽ माय कहै छल जे कनिया कोनो कनियो कोतरी हेतै तऽ करा दियौ अपना बेटाके बियाह। एक तऽ आब भऽ बात गेल छल ने, दहेज नहि ताहि देलक दुआरे। अभी तक। कथी पर मे दहेज लेबै? हँ, कथी पर मे दहेज तऽ लेबै? कैला का छल कैला का अभी तक 40,000 रुपया अहाँ नहि सब झूठ बजलियै। हम एना नौकरी करै छियै, एना चाकरी करै छियै, जेहो देलक ने 50,000 रुपैआ, ओहो बहुते दऽ हँ, देलक। तऽ एनते बुझलहुँ पिटाइ ने? खेतै, नहि एनते तऽ अहाँ खेतै। सबके औकाति एगो रुपैआ के नहि छै आ एगो रुपैआ दै वला नहि रहियै, बुझलहुँ? जाहि दिनमे बियाह नहि भेल छल तखन सब अथी करै गेलहुँ। हँ, तऽ अखन कहै हमरा छलहुँ। ओकरो माय जन खेने यऽ, एम्हर से अहूँ सब हमरा अथी केने छी। हँ, तऽ नहि दे हँ? नहि देतै, एनते पिटाइ खेतै। आब छोड़ देबै, नहि रखबै। अहाँ अहाँ की चाहै छियै? जे रान मसमात के बेटी छै तऽ अहाँ जे मन हैत से करबै? हँ, तऽ नहि तऽ हँ? कहियौ ओकर माय के पैसा देले नहि तऽ छोड़ कतऽ देबै। ओकर माय छोड़ अहाँके देबै। खून अला बेच झूठ कऽ बोले देत, चोरी कऽ के देत? झूठ बाजै यौ। एक एकटा जमाय एहन होइ छै ने जे साउस ससुर के तारि दै हँ छै, माने बुझलहुँ फ्री ने? में शादी कऽ आ लियौ। अहाँ सब एहन जे लोक भऽ जाइ छै ने, उएह सब ने एहन परचट रहै छै, एकरा सासुरमे झाड़ू लऽ कऽ है मारै तऽ छै। हमही छलियै से एते दिन बर्दाश्त कर 7 साल भर हो गेलै। की बर्दाश्त केलियै यौ हमसब? हम नहि बुझलियै जे गहना जेवर जे देलकै ओकर माय, सबटा अहाँके माय छीन लेलकै, सबटा राखि लेलकै। तऽ कथी? हँ? माने देलकै तऽ हमरे ने होलै, आँय? कथी के अहाँके हैत? ओ अपना बेटी के गार्जियन है तऽ देलकै। रखै ओ राखि अपना लेलकै। बेटी के देलकै। अहाँ जतेक रुपैआ देने रहियै ने, ओ देलक ने अहाँके रुपैआ गार्जियन? कोनो पेहने ना है। कथी के गार्जियन? किया ने पहिरतै लोक? ई सब पहिरे पर शौक श्रृंगार के चीज छै, तऽ किया ने घर में पहिरतै? पेन शादी शुदा में पहने के, शादी बियाह में पहने हँ, हैं। के ने पहिरे छै यौ लोक? कान के मंगलसूत्र सब लोक शादी बियाह में पहिरे नहि, छै? घर में सब दिनका पहिरतै। शौक श्रृंगार छियै। तऽ रखने है, कोनो बुझलहुँ? पेन्हे नहि है। हँ, तऽ अहाँ ई जे हँ। बुझै छियै ने जे ओकरा केओ नहि छै, तऽ ताहि दुआरे अहाँ सब एते करै हँ, तऽ एहि छियै। लेल पक्ष लड़ै जाय छी। काल्हि खन जखन जेल में ठेस देत ने तखन बुझबै। हँ, सोच लेबै, बहुत हो गेलै। हँ। एना धमकी हमरा नहि बहुत दिअ। जहन दहेज वाला बाप जहन रे। केस लगायत तखन बुझबै। हँ। ने आ से कखन चर्बी बढ़ि गेल। तऽ दहेज देलक नहि। कतऽसँ कथी आओर कते दहेज हँ, तऽ हँ, कते दादा दहेज हँ, तऽ देतै? नहि, जे औकाति करैके की कऽ ले। छल यौ? औकाति की छल नहि, अहाँके? दाम नहि, कते औकाति छल? हमर नहि। कते दाम छल? ओ पैर धोइ कऽ अहाँके फेक देत तैयो नहि अहाँ ओकरा हँ, तऽ कहि देबो ओकर मायके, नहि बुझलहुँ पैसा ने? दे तऽ छोड़ि देबै बेटी। हँ, तऽ हम तऽ बहुत कहि दै हो गेल। छियै जे हँ। आउ 10 गो लोकके नेने आ तकर बाद दुनू माय हँ, बेटाके जे होतै हुड़ि से दिअ। सोचि लेबै, बहुत दुनू हो माय गेल। बेटाके हुड़ि दिअ। हँ। दुनू माय बेटाके चर्बी बढ़ि गेलै।